काकी के दैया। हियाँ तक केना पहुँच गेली? और सब बता, ठीक छै ना? की ठीक रहतौ आ की खराब? तू ठीक छ ना? हाँ, हम तऽ ठीक छियौ। हाँ, रहबे किया नहीं तू ठीक? खुश जे छै अपना सैके संगे, लेकिन तनिको हमरा बारेमे ख्याल नहि एलो, तनिको हमर चिंता नहि एलो कि मंगला कोन हालमे होतै, कोन स्थितिमे होतै। मंगला, हम तऽ सोचने छलियै कि तू बियाह कऽ लेने होबही। हम बियाह कऽ लेबै ई कहियो भऽ नहि सकै है बुधनी, ई कहियो भऽ नहि सकै है। हम साथ जिए मरे के कसम खेने छलियै। याद कर, याद कर उ दिन जे मंदिर में जाके साक्षात अग्नि के कसम छू के कसम खेने छलियै जे साथ जीबो साथ मरबो आ तोरे साथ जिंदगी निभाबो, लेकिन तू तू तऽ बेवफा सनम निकलि गेला, बेवफा सनम। नहीं मंगला, ऐसा कोनो बात नहीं। लेकिन एना नहीं करे के चाही बुधनी, केकरो दिल के साथ खेल के, केकरो जज्बात के साथ खेल के आ तब जाके जे तू अपन दोस्त घर बसा लेलही, नहीं हेबा के चाही। जब इतने तोरा मन में खोट छलो, इतने दिल में तोरा खोट छलो, तो तू हमरा उहे समय कह दिता कि मंगला हम तोरा से नहीं प्यार करै छियो, हम तोरा से नाम के लिए प्यार करै छियो, लेकिन शादी हम ककरो औरे से करबो। लेकिन तू हमरा साथ बहुत बड़ा विश्वासघात केला, बहुत बड़ा विश्वासघात केला तू हमरा साथ। ऐसा कोनो बात नहीं छै मंगला। एक समय रहे छै कि बहुत सारा आदमी जो होइ छै ने प्रेमी प्रेमिका बनै छै, एक दूसरे से प्यार करै छै, लेकिन की करबी, एक आदमी के चाहला से, सिर्फ हमरा तोरा चाहला से कुछ नहीं होए वाला छै। अरे तोरा पता नहीं छौ, अगर हम तोरा से शादी कऽ लेतियै तऽ हमरा घर परिवार के समाज, हमरा माय बाप के कते बेइज्जती हुए पड़तै। अपन वाह। माँ बाप के कारण सारा खुशी के गला वाह। घोटि देलियै मंगला। अखन माय बाप सर समाज सब कुछ चलि एलो ना, ओहि समय में किया नहीं माय बाप से पूछ के प्यार केने रही? ओहि समय किया नहीं समाज से पूछली जे समाज भाई हम मंगला से प्यार करू कि नहीं प्यार करू? हाँ, ताहि समय तऽ भूलि गेलही। प्यार भऽ जाइ छै, करल नहि जाइ छै। पर याद कर, याद कर उ दिन जब पहिला से लऽ के 10मा तक तोरा हम पीछा करैत रहि गेली, बचपन से लऽ के आ पीछा करै छली, पंडीजी के लोटा चोराबै छली। याद कर कते खेले कूदै छली, दुनू गोटा हंसी खुशी से रहै छली, आ नहि तू हमरा बिना रहै छली, नहि हम तोरा बिना एक पल भी रहै छलियै। कहीं भी रहै छलियै तोरा खोजि लै छलियै, लेकिन बियाह की भऽ गेलै, तू तऽ सबके बिसरि गेली। नहि जो मंगला, बेवफा, ऐसा खुश बात रह तू। नहीं छै। खुश रह अपना कहियो से नहि भूलि संगे सकै खुश छियै। रह। कहियो नहि भूलि सकै छियै, पर की करबियै मंगला, हम समय के साथ साथ मजबूर भऽ गेली। प्यार हर इंसान करै छै और सब चाहै छै कि हम जेकरा से प्यार करै छी वही हमर पति बने, वही हमर पत्नी बने, लेकिन की करबी। अरे शादी विवाह तऽ सिर्फ विधाता के हाथ में है। कहै छै ने लोग जन्म लेबे से पहले जोड़ी ऊपर से भेज दै छै भगवान। लाख कोशिश एहन कऽ कोनो कभी बात नहीं बुधनी, एहन कोनो बात नहीं है। अरे सब तू जान बुझ के कली हँ। जान बुझ के कुछ नहीं अगर करल जब जाइ एहन छै। बात है विधाता हो तऽ हमहूँ तोरा ला चुटकी भरि से तोरा मांग भरि दै छियौ, तू हमर भऽ जेबही ने पत्नी? एहन बनि कोनो जेबही बात तू नहीं हमर पत्नी, हम बनि जेबौ तोहर पति ना? छै। देखी, सिंदूर भरि देनाइ कोई मामूली बात नहीं छै और बोल देवे से कोई ककरो पति या पत्नी नहीं भऽ जाइ छै, बुझलियै? ताहि दुआरे जे भेलै से भेलै। हाँ, हम बुझै छी, हम सब बुझै छियौ। तू तऽ हमरा से प्यार केबे नहि केलही तऽ तू की बुझबही? अरे प्यार के मतलब की होइ छै तू की बुझबही गे? प्यार तू के तऽ हमरा साथ सिर्फ खेलबाड़ केलही, खेलबाड़, नहि प्यार मंगला। नहि केलही। तू हमर पहिला प्यार छै, एहन गलती हम नहीं कर सकै छी। अरे हम तऽ माँ बाप के लिए अपन खुशी के गला घोट देलियै, तहिया तऽ तोरा से हम शादी नहीं केली। आब हम अपना पति के छोड़ कऽ कोई पराया मर्द के साथ एहन तरह के हम बात सोच भी नहीं सकलियै वाह। और शादी के हम कऽ सकै छी। वाह, हम पराया मर्द भऽ गेलै ने? हाँ मंगला। हम पराया मर्द भऽ गेलियै, भूलि गेली बचपन के प्यार के तू, नहि गे भूलि गेली? अरे प्यार प्यार होइ छै, प्यार कोई इंसान नहीं भूलै छै, लेकिन हालात जे इतने मजबूर करै छै इंसान के भूलऽ पड़ै छै और भूलने में ही शायद भला छै मंगला, बुझली? आइ हमर पति छै जकरा नामके हम सिन्दूर लगेले छियै, जकरा नामके हम मंगलसूत्र पहिरले छी, जे हमरा विश्वास पर हमरा छोड़िके परदेश रहि गेल, हुनका साथ हम विश्वासघात और दादा कभी नहीं कऽ सकै छी, कभी नहीं। लेकिन हमरो बारे में तऽ सोच, हमर जिंदगी के की होतै? तोरा चक्कर में देखिए हम केहन बेहेश रुसिया बनल छी। मंगला, आ दर दर भटक रहल छी सिर्फ तोरा चक्कर में। हमहूँ तोरा से प्यार बहुत कैली और तू हमरा से कैली। जब हमर शादी भऽ गेलै तऽ तू अपन जिंदगी के बारे में सोची, तू कोई नीक लड़की देख कर शादी विवाह कर, अपन जिंदगी बसा। केकरो चक्कर में और ककरो पीछा अपन जिंदगी नहीं बर्बाद करबाक चाही मंगला, बुझली? जिंदगी बहुत अनमोल चीज होइ छै, ओकरा खुशी से जीवऽ के चाही। की पता हमरो से ज्यादा प्रेम करे वाली तोर पत्नी होतो और हमरो से ज्यादा प्यार करे वाली या तो तोरा किस्मत में। गे हमरा तोरा से ज्यादा प्रेम करे वाली नहीं चाहिए, हमरा सिर्फ तू चाही, तू और कोई नहीं चाहिए, नहीं। सिर्फ तू हमरा चाहिए। लेकिन ई कभी नहीं भ सकलो। हम कहै छियै तोरा हासिल ल कऽ के छोड़बो, देख तोरा हम हासिल कऽ के छोड़बो। तू तू की चल हमरा साथे चल, अभी घर तू पर की? कोई नहीं, तू चल। कोई ऐसा इंसान जन्म नहीं ला सकले हन जे हमरा हासिल कर लेते हमरा पति के सिवा। हम तोरा हट कहै कर। छियै तू चल चल। नहीं जा सकै हम कह दिले ना मंगला, बस जबरदस्ती नहीं कर। कहै छियै तू चल। तू की चाहे छी? चल जो हमरा दरवाजा पर से, ज्यादा नाटक ड्रामा कर से अच्छा होता फिर तू चल जो, बुझले? और हम तोरा लेल सहजे कि तोरा से हम प्यार करै छियो मंगला, हम अपन पति के साथ कभी भी धोखाधड़ी नहीं कर सकै छी। बस तोरा हमरा समझावे के का छेलो कि तू अपन जिंदगी जी।